हे भगवान, केहन हमर ननैद सब है से कुछ कह के नहीं। देखै छी दोसर के बेटी राटी के शादी बियाह होय तऽ अपन अपन सासुर बसै है, लेकिन हमर ननैद बारहो मास 36 दिन अपन नैहरे में गुजारे है, नैहरे में गुजारे। दुनू प्राणी आयल है, हाँ, अरगज मारि के बैस रहल छै, जाय के तऽ नामे नहि। और अतऽ बैठ कऽ सब दिन फरमाइश, भोरे भोरे नाश्ता में ए भुजिया बना दिया, पराठी बना दिया, चाय दिया, टोस्ट दिया, बिस्कुट दिया। माथा हमर सनक जाय हा, करते करते माथा हमर सनक जाय हा। की करू नहीं करू कुछो नहीं फुराइत रहैया। आइ तेहने भेले, माथा सनकल ह ना, बना के दै छी खिचड़ी खेतै क। बड़ सरकार सब पराठा भुजिया तोड़ैत रहैया ना, आइ खिचड़िए टभका देलियै, खिचड़िए खेतै ग अपन सुरक सुरक क। कैसा ससुराल है, से अभी तक न चाह दिया है न नाश्ता दिया है, किछ तो पूछबे न करता है। यह नहीं हम देखे हैं, कोई आता है ससुराल तो भाई मान सम्मान करता है, ये भाई हमको क्या करेगा। मीता, कहलहुँ कते देर से मुंह धो रहल छियै? आँय? कितने देर से हम मुंह धो रहे हैं, अभी आपको नींद टूटा है, है तखन से हम इंतजार करते हैं। लिया कुल्ला कऽ लिअ ना। पूरा हम क्या करेंगे, बाप काल हुआ है, पूरा कर लीजिए, अथी कर लीजिए, अभी हमको आया है मनाने के लिए। केहन हमर भौजी कसैनी है, आँय? एको बेर ने हमरा बर के एलै पूछे ला कि चाय ताय पीते कि नहीं पीते। हम तऽ सिंघार पेटार में लागि गेलियै तें दुआरे, नहीं तऽ हम रहती तखन तक चाय पिला देती रहे। कहलियै मीता किया खिसियाइ छी, नहीं खिसियाउ ना, लिअ ना कुल्ला कऽ लिअ ना। स्नान किए हैं आप? अहाँ कहाँ स्नान केलिए है, खाली सिंघार पेटार सब कऽ लेलिए है। तोरी बहनी न नहाते हैं न धोते हैं, हैं? लिपस्टिक लगा लेते हैं, यह हो गया है सिंगार। यौ कहलहुँ कि देह थरथराइत रहैया अंदर से, देह कॉपे लगे, नहाय ला जाइ छी तऽ कहलहुँ कि नहीं खिसियाउ, लिअ कुला कऽ लिअ, आपको चाय तो लऽ के आबै छी। 20 दिन हो गया नहाया है, आपको क्या आती है आदत नहाने की? कहलिए नहीं ओते प्रचार करियो, अरे नहीं नहैले छै तऽ एगो अहाँ जानै छै, एगो हम जानै छै, थोड़ी ना कोई जानै है। आँय एते बजै के कोन जरूरी? कहलिए आय मिता, हाँ। अहाँ चिंता नहीं करू, हम तुरंते चाय लऽ के आबै छी, ठीक छै? ठीक है, हम कूड़ा करे छी ताबे। कूड़ा कऽ लिअ। बना के नहीं आइएगा, कॉफी मार के ई ना से नहीं आनियो। बाप रे बाप, कक्कर मुंह दे के आए, सब मुंह धोते थे से लोटो गिर गया हमको। कहलहुँ भौजी आइ उदास किया लागि रहल छियै? आँय कोनो बात? ये भौजी गे माय गे माय, बुझौक तऽ भौजीके टोकै छै तऽ एको बेर हँ न के जवाबे नहि दै है। हमरा बुझाइ कि तमसायल तमसायल छै की। ये कुछ हंसू बाजू नहीं है। और हंसो, और हंसो, और हंसो। गे माय गे माय, बुझौक तऽ एना कहीं जबरदस्ती हंसलै हँ? आँय हम नहि बुझै छियै कि जबरदस्ती हँसि रहल है। आँय खुशीवला हँसी तऽ दोसरे होइ है। कहलियै भौजी कथी बनाबै छियै? गे माय गे माय, आइए भौजी खिचड़ी बनाबै छियै? बिरयानी बनाबै छियै, चिकन बिरयानी। देखने छियै चिकन बिरयानी? चुप रहू, बनाबै छियै खिचड़ी तऽ कहै छै चिकन बिरयानी बनाबै छै, जेना बुझाय कि हम चिकन बिरयानी के आँखे नहि देखले छियै, नहि खैले छियै, लेकिन देखले छी कि कोना बनै है चिकन बिरयानी। आइए भौजी, जकरा घर में सर कुटुम रहतै ओ खिचड़ी बनेतै? आइए हमर बर खिचड़िए खा के रहतै? अहाँके बर भेलखिन कलेक्टर के बेटा तऽ हुनका ला पुलाव बना दै छियै, चिकन चिली मंगा दै छियै, है कि नहि? और अहाँ भेलियै ब्रिगेडियर के पुतोह तऽ अहाँ ला नहि होतै तऽ अते पनीरे छानि दै छी। नहि धुर्जा धुर्जा, शरम करू, कनिको शरम करू। अतबे जे घरवला के खयाल छला हन तऽ जाके सासुरे में रहितऽ, ओतै बर के दीदिए बना बना के छानि छानि के चिकन चिली बिरयानी तिरयानी जे मन होता से किए के हैं, लेकिन नहीं, आबि कऽ सासुर छोड़ि कऽ नैहर में बैठल छी और हमरा सबके पेरे छी, हमरा ई दिअ ऊ दिअ। हैं, जे हाथ जोत हमरा सबके सेहा ना देब खाइ ला अहाँके और अहाँके बर के। हैं, अतबे छल तऽ अपने घर में रहितौ गऽ। गेलै गेलै, भौजी बुझाइ बहुते तमसा गेलखिन हँ। कहलियै भौजी झूठो अहाँ किया तमसा गेलहुँ टीनाके तरह? कहलियै कि हमर बर चाय पीथिन, चाय बना दियौ ने। अहाँके बर चाय पीथिन, ओहो कॉफी वाला पाउडर मारि कऽ बना के दियल के दियल नहि होय, चाय पीथिन कपार बना के दियत से नहि होत अपन बर के, हमरा फेर नहि अहाँके माथा खराब भऽ जायत। बुझो भौजी कोला तमसा गेलै आँय एगो चाइए ना कहलिए कि बना के देवे ला बोर के आ से एते तमसा गेलै आँय जाइ छी हम अपने से अपना बोर ला चाय बना लै छी बढ़िया से आँय एते कहीं तमसा लिअ आ तेहन हमर बोर है कि नहीं देबै समय पर कोनो चीज बना के तऽ ओ 100 बात हमरे कहथिन का आँय बना दै छियै अपने से बना दै छियै भौजी तऽ तमसा के अंगना से निकलि गेलै हँ आब की करियै बढ़िया से चाय बना दै छियै एक भोर से सुति के उठै छी चूल्हा चौका बर्तन बासन सबटा करू आ हमर ननद के कनिको देह नहि सिहरै है कि हमर भौजाइ अकेले करते करते मरे जाके कतहु हाथ बटा दियै से तऽ कखनो नहि मनमे विचार कनिको होइ है निर्लज्जी के लाज तऽ होबे नहि करै है आँय भरि ठंडीमे कहियो नहेलकै नहि देह गन्हाइत रहै है आ उठि कऽ सुति कऽ सुति कऽ उठै है आ इएह मोटके लिपस्टिक लगा लै है इएह मोटके शौक श्रृंगार करि लै है जेना ये बड़का फिल्मसँ हीरोइन निकलि कऽ गेलैए आ तब अयतै हमरा लए फरमाइशी करै लए ये भौजी हमरा बरके ई चाही हमरा बरके उ चाही नौरिन छी हम केकरो बर जे बरके फरमाइश हो तऽ जाके दही ने बना कऽ आँय हमरा किया कहैबे तोहर बर हो तू जान लेकिन नहीं हमरे सब पेड़ तागो जाओ देलकै अपना बर के बना कऽ तैयो नहीं देलकै तैयो हम नहीं कुछ करे वाली छी आब हमर देह हाथ टूट जात करैत करैत तैयो कुछो नहीं होतै तैयो नहीं कुछ होय वाला है घर में माय के my अब कनी चैन के सांस ले लो हन ले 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 पाहुन अहाँ यौ यौ की भेल यौ आगे बोझे दे ले टोपी हमरा गाल पर पैसा दे। गलती से भौजी हमरा घर वाला के आने की एहि घर के दामाद के अहाँ थप्पड़ से मार लिए ना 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 नहीं जो भी है अब मारे नहीं एक टोपी खींच के ए, हमको चंदन से आ गया दिमाग ए, हाँ मारलिए हम लेकिन हे पाहुन पाहुन हमरा साड़ी में हाथ के घुसियावे छलखिन हां आँय यानी कि हमरा भौजाई के साड़ी में हाथ गजर खसुआ टुनकी वाला कहीं के बुझता हमरा रहते हुए तू इस तरह के काज कर रहा वाला आँय? सोच कहिए कि हम किया उपासे रह जाइ छी आँय? ई तऽ हमर भौजाई के मार दिया हाथ मार घुसा दिया देलक, बड़। मार दिया एक टोपी सरोजनियो मार दिया एक टोपी हमको कटिया मार दिया कि हर ससुराल नहीं से नहीं के हे भगवान हे ननद नंदोसी के चक्कर में हम पेरा जाइ छी सुबह से लऽ कऽ शाम भऽ जाइ एका दुनू के नोरपन करते करते मनसा के फोन करबै हम आ कहबै कि लऽ चल हमरो आबि कऽ हम नहि रहै वाली छी मरि जाब हम एनाहिते जैसे छोटकी ननद आ नंदोसी हमर अतऽ गुबदी मारै छलै 1.5 महीना से ओकरा कहुना कहुना कऽ हम 6 दिन पहिले भेजलहुँ ओतऽसँ कि जाउ अपन दर दुनिया देखू अपन घर दुआर देखू गेलै वह रहे है अपन सासुर में आ तहिना जे इहो दुनू जेती अपना घर दुआर में रहते से नहीं होता है लेकिन नामे नहीं ले बढ़िया है बढ़िया है कम से कम एकटा तो या ना अपना घर दुआर में अपना सासुर में बसे तो या ना हम तो भगवान भगवती से कहै छियै हे भगवान भगवती अहिना हमर छोटकी ननद आनंद दोषी अपने घर रहे कहियो आबऽ के नाम नहीं ले यौ अहाँ उठि खड़ा होइ छियै आ हमरा नहिरा चलि दै छियै से अहाँके नीक लगैया कमाइ खटाइमे घून धऽ लेने अहाँके गे मौगी गे बेर विपत में बेटी के नहिरे काम दै है आय अखन हमरा काम काज नहीं लागैया अखन पाइ कौड़ी के बड़ा दिकदारी है, ताहि दुआरे ने तोरा कहलियो चल तू अपना नैहरा। अरे 15 दिन रहबै आराम से ठाठ से दुनू प्राणी, आ 15 दिन बात रहि गेलै तऽ 15 दिन दोसर कुटुम्ब लग चलि जेबै। आँय, ओनामे तऽ महीने पार भऽ जेतै, कोनो टेंशने नहि रहतै। यौ बुझै छियै कि बेर बेपत में नैहरा काज अबै छै, लोक नैहरा से मदद लै छै। आँय, मगर अहाँ हमेशा जाइ छी हमरा नैहरा दौड़ दौड़ कऽ, से नीक बात छै? आँय, लोक सब दूसत हंसत नहि कि देखी फन्ना माँ के बेटी आ दामाद अबै छै दौड़ दौड़ के एते रहै छी? आँय, नीक लगैया के? गे लोक तऽ पहिले बादमे दुसतै। आँय, आ तू तऽ हमरा अखन ते उल्हन दऽ रहल छै। आँय आइ गे, अखन जे हमरा मजबूरी यऽ तें ने हम जाइ छी। हाँ, कथी के मजबूरी? आय कमाटे खता जे त कैला मजबूरी होते? आय कमाई खटा के त अहाँ नाम नहि लै छै, बैठ के चाहे छै हम गुबदी मार के घर में खाय त कतऽ से पैसा कौड़ी होते? आय उठ खड़ा होइ छै कि चल ससुराल ओते बैठ के 10 दिन खाय। आय त चलू ओते हम बैठ के खायब अहाँ भरि पेट। अरे चुप, नाम घिनायब। चुप, तुम क्या बोलोगे? हैं? अरे तुम ही जाती हो नैहरा, तुम्हारे बड़की बहन के देखो तो, हैं? आई कितना दिन से जाके तुम्हारे नैहरा में बैठी है, हैं? फिर उसको पर परवरिश करता है कि नहीं करता है, हैं? अब बात करते हो तुम। चलो तुम भी आ वहीं पे रहना दोनों प्राणी, आ वहीं पे खाना पीना है, समझे कि नहीं? एको बार बेसी मुंह लगाएगा तो सोजा हम छोड़ के यहीं से चले जाएंगे हम। चलू ना, कैला अहाँ छोड़ के जाओ, तब पर बैठ के पलता मार के खायब, नाकन कटवा लेम। चलू। कैसा हमको सासुर है से खिचड़ी दिया है खाने के लिए है। नहीं खिचड़ी नहीं तो मलगोबा देते खाए ला, मलगोबा। आय बजर खसुआ टुनकी वाला ने कहीं के कमाई कटाई ना में बजर कस गेले, लकवा मार देलकै। आय आ सासुर में बैठ के कहाँ तू नीक नुकुत खैते, नीक नुकुत। शुरू में विवाह हुआ था सो रंग बिरंग के वैरायटी सब देता था, अभी तो बच्चे पूछबो न करता है, खिचड़ी टपका लिया हमको दे दिया खाने के लिए। सब दिन एके दिन रहै है। आय जेना बुझाए कि नया कुटुम्ब भेलै है ताहि दुआरे एकरा नीक नुकुत बना के देतै। आय अरे सब दिन सब रंग के समय रहै, नया नया छलियै तऽ अहाँके नीक नुकुत बना के दै छलै कमर पहुँचैया, आ पुरान भेलियै है। आय तें ने कहै छी अहाँके चलू अपना घर दुआर में कमायब खटाब आ नीक जगह खायब पियब रंग बिरंग के चीज। हमर बात के मोजर करै छियै अहाँ? कथी लए भटर भटर करै छी? है दिया जाओ अपना गाँव। अरे अखनी अखनी तो ससुराल हम एबे केलहुँ आ साहू कहे है जाय के नाम। कियो साहू नमस्कार नमस्कार। की नमस्कार नमस्कार कहै छी? सासुर में देखै छियै खिचड़ी मिलै छै खाय लए। अयौ ससुराल में लोग खिचड़ी खेतै यौ? हाँ बुझहक केहन बात करै छी साहू अहाँ। की कहूँ, इहो मिल गेल से भाग से, नहीं तऽ खाय ला कोनो चीज पुछबे नहि करैया हमरा यौ। की समाचार दीदी? तोर जो की समाचार रहतौ, देखिए रहल छै खिचड़ी खा रहल छी, केना केना के हम खाइ छी से तऽ हम नहि जानै छी, मोन मारि के खाइ छी। भौजी केहन है गे? आगे कर कुटुम के कहीं खिचड़ी खाय ला देलकै या? दाइ एतबे नहि, जहिया से जे तू चलि गेली दुनू प्राणी तहिया से मार में भात मिला के देतौ, खिचड़ी बना के देतौ, आ टाइम टेबुल हमरा बर के चाय पानि नहि देतौ। इहे लायक के तोरा जीजा के 100 बात कहलियै। आइ तक अपना बर के कोनो बात नहि कहै छलियै। तू रहै छले तऽ लड़ि झगड़ि के भौजी आके कहै छले नीक नुकुत बनाबे ला, आ जहिया से तू चलि गेली तहिया से जे दैया बना के ओहे खा लै छी। लेकिन ई सब बात छोड़ दाइ, तू केना चलि एली गे? 6 दिन पहिले तऽ गेले छली हँ। गे दीदी तोरा कथी कहियो, 6 दिन हमरा केना केना कटलक से मत पूछे। हमरा घर में एक साँझ के चावल नहीं, आटा नहीं, तेल नहीं, हल्दी कुछो नहीं चलो हमरा घर में। आ तब केकरो केकरो से पैसा उधार ले लेकर तब बना के 6 दिन खैलिए बुझलिए। किया पाहुन काम काज नहीं करै छथुन? केना काम करे जा, हुनका तऽ मन खराब भऽ गेल छलैया, फोन पर घाव भऽ गेल छलैया। हाँ ओहि घाव के बहा के पूरा खील निकाललियै आ खील निकाल देलियै तऽ हवट भऽ गेलै हुनका, तबियत ठीके नहि रहै छलै तऽ केना काम काज करे जाउ। एतने नहि के दीदी हे राति खनी ना खाना पीना हमरा घर में नहीं बनल। खाना नहीं बनल? नहीं खाना पीना नहीं बनल कब छलिए। हाँ भूखले छी दुनू प्राणी राइते से। राइते से भूखले छी? हाँ। अच्छा कल ई सब छोड़, बेग उतार आ जो अंगना में जे बनल होतो से खाली अपने कारबार के। आ भौजी जे कुछो बोलतो ना ओकर बात के कोनो अथी नहीं करिए, जो उतारा नहीं दिए, जो जो बेग रख, बेग रख, जो दुनू प्राणी जो। कहलिए सारू ए खिचड़ी बचल छै कि सैद गेली? की कहूँ एको बेर पुछैयो ला नहि आयल हन। है अब तो थोड़े बचल ये, अगना में नहीं बचल हेतै, जाउ ने अगना में खा ले। अच्छा ठीक छै ठीक छै। आ कहलहुँ हाँ चलू हमरा भूख लागल यऽ जल्दी सन चलू कहबै अहाँ अपना भौजैया के कि हमरा जल्दी सन खाना दऽ दे सुनू ने कथी कहै छी की कहै छी? भौजी के नहि कहबै कि अपना सब भूख ले प्यास ले आयल छी हाँ बुझियौ आइए भूखल छियै तऽ कहबै नहि जे हम खाना नहि खा के आयल छी हमरा खाय लए दिअ अरे कोनो दोसर ठाम मांगे लए जेबै अपना सासुरमे आयल छियै अपना सरोजनी जी से मांगबै कि हम दोसरा तेसरा से जायब मांगे लए जे हम लए जायब आँय अरे ससुरारि जिंदाबाद है आँय इसमें डराय वाला कोन बात है केना मोर सुगर चिका दुनू प्राणी खाइ है एक टोकना खिचड़ी छलै हँ से आधा टोकना दुनू मिलकर खा गेलै गे माय गे माय खाइत रहतै अपन सुगर चिका भरि दिन अपन ओ खिचड़ी सधबैत रहतै हम तऽ अपन तरकारी भात बनेलहुँ हन आ प्रेमसँ बैठ कऽ खाइ छी हम केहन के खिचड़ी खायब कऽ हम केहन के खिचड़ी सरोजनी जी गोर लगै छी अरे वाह होय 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 एकरे कहै छै भाग देखहक भाग हमर केहन तेज छै कहै नहि छै दाने दाने पर लिखा है खाने खाने वाला का नाम गे मगी ये हाथ पर जल्दी चल पहला पहला हाथ धुआ पहले हाथ धुआ जल्दी धुआ। अरे बात एहन छै पाहुन की इधर हे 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 अरे तोरी के आइ कते दिन के बाद हमरा सरोजनी हाथ के खाना नसीब भेल हन किया ऐसे पहले हमरा हाथ के नहीं छलिए खेने से आय हाँ हाँ खेने तऽ छलियै लेकिन छओ दिन भऽ गेलै ने छओ दिनके बाद आइ देखो खाना हाथ लागल अहाँ हाथके अरे तो आइए घर वाला खा के नहीं आयल छला हां नहीं ये भौजी हमसब तऽ मांस भात खा के आयल छलियै घरे से कोर कुट मार देबै तऽ भूखले प्यास ले जेबै से तऽ देखाइए रहल यऽ ठीक है ना हकल डकल जिका खा रहल यऽ से आँय लोग जेना कत दिन से अन्न सब भेंट नहीं भेल है के आइए जे मांस भात खा के आयल रहतै से तऽ अपने अगरियल रहतै एना किया हाउ हाउ के खेतै ग ये भौजी अहाँके हाथके हुनका नीक लगै छै ने ओतऽ जे रहै छै तऽ 20 गो बड़ाइ करत अहाँके बारेमे अहाँके भौजी के दालि नीक बनै है भात नीक बनै है सब्जी नीक बनै सब रंग के अहाँके बड़ाइ हाँ करैत तऽ रहै। खेल नहीं खेला हमरा बुझल है लोग के जे पेट भरल रहे तऽ कतबो नीक दऽ देब किया ने नहीं नीक लगैत रहै अरे तुरी के दखल हमरा देलकै खिचड़ी खाइ लए है आ सारू के देलकै भात दालि आ सब्जी देलकै खाइ लए केहन छै सरोजनी दुनू सोचि रहल छै है ई सब हेबाक चाही ओकरा तऽ लिखेबै के बराबर दुनू छै आ से नहि सोचि रहल छै है जाइ छियै हम अपना कन्याके सरियाके सब बात कहै रहल बात बताओ हाँ 6 दिन पहले तऽ गेबे केलिए हन कोन एहन जरूरी काज पड़ि गेलै कि दाई रानी गेलखिन हन नैहर चुप रहो तुमको बोलने नहीं आता है हाँ? सरोजनी जी बात एहन छै हाँ? राति में जे हम सुतल छलहुँ अच्छा हम सपना देख रहल छी कि अहाँ हमरा याद कर रहल छी हम हाँ अहाँके याद करै अरे छी बहुत याद कर रहल छियै यहाँ हमरा अच्छा तो हम सोचलिए हमरा सरोजनी जी किया याद करते हम ही किया ने मिल लिए जाके और हम ही याद किया ने कहलिए सरोजनी जी के ताहि दुआरे चलि अरे एलियै। बुझ गेलिए हम दुनू प्राणी एक नंबर के चौसठ छी अच्छा कोई बात नहीं नाना जी अब एला हन ना दुनू प्राणी आ पाहुन खाइए लेलखिन मिलजुल लेला त आब जा सबेर से कल निकल जा भौजी की नहीं। करै छै बे तोरा दिमाग नहीं हो गे तोरा दिमाग में अच्छा भौजाई तोरा कतो खा लिया जाए परस के तो तब खबे अरे हाँ। गे अपन घर दुआर तो तोर नहीं छौ गे भाई भौजा के घर है रे जा जा अरे ले आ भर पेट पकड़ा के दाई अपने से गेले निकाल के खलाई पकड़ा लो ना भात लो ना और लो ना भर पेट खाओ ना रे वो तब भौजैया ना जे गप कर रहे थे भर पेट खाओ ना बढ़िया लगा तब ना हम घर हो गए दाई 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 खाओ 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 बढ़िया से खाओ प्रेम से खाओ एकदम खाओगे तब गम ना हुबगर होगे लकड़ी सन के हो गए हो तुम एगो बात रात के भूख बड़ा कस के लागल छल रात से अभी तक हमरा खाओ, खाओ तुम। सुंदर लेकिन भौजी खाना बनेने है ये हम तो खाई खाई उठ के देखो ना भात है तो लाओ ना हमारे थाली में सद गया है हाँ भात तरकारी खत्म भऽ गेल तऽ आ आ हमरा खा जो खा जो हमरा हक्कल ढक्कल कही कने सन जेना अन्न से कहियो भेंट नहि भेल तहिना हक्कल ढक्कल छिका कहै छै से अरे उठो ना उठो ना जल्दी से भात लाओ ना देखता है थाली सदा हुआ है अरे रुकू ना आय भौजी अभी खेलकै कि नहि खेलकै सब सोचै छियै ओकरा आय अरे भौजैया का तो घर द्वार है अपना घर द्वार है अपना ऑन पाइन है, हैं? हमारा तुम्हारा है ऑन पाइन जो अपना घरों पर जाके खाएंगे भौजैया फिर बना के खा लेगी तुम उठो जाओ दक्षिण में जाओ देखो अपने से ले लो देख मेरा भूख लागल हमरा खाइ दिअ पहिले हाँ वही मारेंगे तुमको एक का लोटा में कपार फोड़ देंगे हम अपने देखते हैं जे माय गे, हमरा अपने बड़ी कस भूख लागल छल आ रातो में ने कहली अभियो भरि दिन भूखले रहब आ भरि पेट जता के खा कनि भात लऽ लै छियै। कनका लेबै? अगर हम जानती है कि ये घर में दू दू को नानी जाना दोषी हन खौकार है, तब हम घर में शादी कर के कहियो नहीं थी। हम तो हद भ गेली है, हद भ गेले। हम तो हमरा आगे के नेवाला तक छीन लगले। अब बर्दाश्त करे वाला बात नहीं छी। पानी सर के ऊपर चल गेले। अब बर्दाश्त नहीं कर सके छी हम। हद भ गेले, हद। आब मनसा के फोन करे छी या कहै छियै, प्लेन पकड़, ट्रेन पकड़, बस पकड़, तू कुछो पकड़, हमरा वैसा मतलब नहीं है, लेकिन 5 मिनट के अंदर हमरा पास य। अरे गांव के ठंडा ठंडा और पुरबा हवा बहैया, आई भोरे से हमर मेहरी मैं जन की फोन करैया, गाँव में अबिते भूला गेलो शहर जी, अरे घर पे खिसिया गेलै हमर मेहर जी, आ घर पर खिसिया गेलै हमर मेहरी। नहि जानि किया हमर कनिया खिसिया गेलै। कहलकै ट्रेनसँ आबू, प्लेनसँ आबू, लेकिन अहाँ घरे आबू। आब जब पाइ रुपैआ हम महीने महीने भेजे दै छलियै हन तऽ आखिर कोन बातके ओकरा नाराजगी छै? बुझहक बुझहक, ई एतऽ सुतल छै। हैं यै, उठू ने। हमरा फोन कऽ के बजेलहुँ कि 2 मिनटमे जल्दी एतऽ आउ। ट्रेनसँ हम कहलहुँ जे 2 दिन टाइम लागत, तऽ नहि, अहाँ जे छै से आइ के आइ एतऽ एबै। साला प्लेन के 8000 के टिकट कटा के एलहुँ, 8000 के। कोन बड़का एतऽ तूफान आबि गेल छलै, एकाएक हमरा फोन केलहुँ। 6 महीना साल भरि कहलियै कमैतियै, एहि बेर आबि घर पक्का बान्हि लैतियै, तऽ एहि बेर फोन कऽ कऽ हमरा बजा लेलक। फोन कऽ कऽ 8000 लगै छै, 18,000। ओकर गुस्सा हमरा पर, हमरा पर किया झाड़ै छै ओकर गुस्सा? ई कहू जे एतऽ जे लोक बेद जाय अबै छै, गाँव घर के ई रास्ता भेलै, एतऽ सुतऽ के कोन तुक बनैया? घर दुआरि नहि यऽ अहाँके सुतऽ के? अरे घर छेकल छै, दूरी छेकल छै, तऽ हम पथानिये पर न रहब? घर दुआरि छेकल छै? हाँ। अरे अरे, हम कोनो, हमरा कोनो दूगो चारि गो भाय भौजा अथी छै जे उ छेक लेतै? दर दियाद छै जे छेक लेतै? अरे भैया भाबा भौजाई नहीं कहियो, ओहो सब बढ़ के य अहाँ के दुनू बहिन आ बहिनोई। बहिन बहिनोई? हाँ। उ कहिया एलै? अरे ई नहीं पूछे कि उ कहिया एलै, ई पूछू कि उ कहिया एतऽ से जाइ छै। बुझको उ दुनू एतऽ छै? अरे एतै रहै छै बारहो मास 36 दिन, बस आइ जाइ छै, 2-4 दिन रहै छै, फेर पाँचवा दिन ओतै रहै छै। जाइ के नाम नहि लै छै। एतऽ तऽ हमर जीना हमर मुश्किल कर देने यऽ। खानाइ पिनाइ रहनाइ सहनाइ सब हमर बाधक यऽ एतऽ। ई बड़की छोटकी दुनू एतै छै? दुनू के दुनू ओतै छै। ओ दुनू साफे छै निर्लज। कतबो 100 बात ओकरा कहि दियौ, कतबो बेइज्जती कर दियौ, तैयो कोनो फर्क नहि पड़ै छै। एक नंबर के निर्लज छै। लाज कथी के? आँय, सबटा बात हमरा भैया के कह देते तऽ हमर भैया हमरा गोली से उड़ा देते। आँय, हमर भैया वैसन नहीं है। देखक देखक, महाराजा के बेटा के देखै छहक, ई खा कऽ एकदम पलड़ायल यऽ, एकदम फोफिया रहल यऽ, फोफिया रहल यऽ। ई बेलचट्टा अपना घर पर रहिते से नहि होइतै। देखै छहक, आ ई छौड़ी के देखक, ई छौड़ी के देखक, इहो अपन पड़ल छै। कनिको लाज विचार छै ऐं कि नैहर में छी, कोई एतै जेतै तऽ देखत तऽ की कहत? है बेलचट्टा, है है, उठू ने यौ। अखन हम तरुआ नहि खायब। हैं, तरुआ नहि खायब? ई सुतले में तरुओ खा रहले हन। हैं, तरुआ खा रहले हन ई सुतल में। है ओइ तरुआ के छनैया ये? उठू ने ये, है है, हट। अखन हम ससुरारि में छी। ससुरारि में नहीं छी, बाप के बियाह में छी अहाँ, बाप के बियाह में। है उठ, हट, अंठा कहीं के नहीं तब। ए साला सब अहाँ यौ? हाँ हाँ। कखन एलियै यौ? हम अखने बम्बई से एलियै हन। बम्बई से एलियै? हाँ। हाँ। तऽ केना एलियै यौ बम्बई से? ए ऊपर से दे एके बेर कुदकलियै, तुरंत पहुंच गेलियै। ऊपर से कूद के आबि गेलियै एके बेर? साला पागल कऽ देतै, पागल कऽ देतै। बम्बई एतऽ छै जे ओतऽ से कुदक के एबै? दिमाग नहि है अहाँके? दिमाग नहि है? कथी सब अनलियै हन? हैं? कथी सब, कोन सामान सब? मार अनलियै हन राम। ए ई तऽ हमरा तऽ बड़ी फेमन रस ये एकदम। पिए में तऽ बड मजा आबते ई सब। पिए में बड़ मजा आबै। हाँ, हाँ, हाँ। वाह, नहि नहि, बड़ आ नीक ओहि पर छै। से चखना कथी अनलियै? चिली दऽ दियौ ने ताकि और तोड़तै। गे चुप ने, अखन हम निकालि कऽ दऽ नहि ने रहलियै हन। कहलहुँ अपना गाम में मन नहि लगैया जे सासुर में धरनिया खसेन छियै। की कहूँ साला से, हम अपना गाँव जाइ छी ने तऽ खटका हमरा लागि जाइए। खटका लागि जाइ छै? हाँ। कोन खटका लागि की जाइए? कहूँ, देह पर एकदम झिझिराइत रहैए। हम्म हम्म। तें नहि जाइ छी। सही बात, अपना गाँव जाइ छै तऽ कहाँ दिन खटका लागि जाइ छै, देह झुरझुराइत रहै छै आ सासुर के अन्न आराम से पचैया। ए नहि खूब पचै छै एकदम, मोटाइए जाइ छियै तऽ सासुरे। सही बात, सही बात कहलियै। जँ कऽ चाइयो बनाने, चाइयो बनाने, एकरा सबके धीरे धीरे हम सबके निकालै छियै ने। रुक ने, कहलहुँ हाँ जे साँझ में आइ जे छै से चलतै एकदम मुर्गा चिकन चिल्ली चलतै। ए तब तऽ बड़ी मजा आबि जेतै। ई मुर्गा आ रान के चिबिएबै तऽ एकदम मजा आबि जेतै। एगो काज करू ने। आ की कहू मुर्गा ने? जे बनतै तऽ कथी पर बनतै? जलावन हमरा नहि बुझाइया जे ओतना जलावन में हेतै। जाउ ने, चेरा फाड़ू ने अहाँ। ठीक छै, हम जाइ छी। एहि नाम पर तऽ तुरन्ते फाड़ि देब अहाँके। चेरा जते फाड़ू लगतै। गऽ, चेरा फाड़ू। ठीक छै, हम अहाँ। जा रहल छी। ठीक छै। हाँ, हाँ, ठीक चेरा छै। फाड़ि कऽ एकदम राखू गऽ। एकरा आब तते ने काज करेबै कि एक मिनट नहि एतऽ रुकतै आ तुरन्ते भगतै। आबै छी, आबै छी, हटू ने, भैया एलै। जाउ ने, अपने से खोलियो बना दिअ। अरे अहाँ के तऽ उठल नहि, सुतल रहू, सुतल। जइयौ ने। हाँ भैया, आ गेली। बड़ नींद अबै छौ? भैया, खाना पीना खाइ छै ने हाँ। तऽ आलस आ जाइ है, अखनी लगैत रहै है। एना होइ छै ने कि ओ खेरात के रोटी जे रहल ने। गोर लगै छै भैया। बुझक, आब याद एलो कि भाय के गोरो लगै के छै। खेरात के रोटी जे होइ छै ने, फ्री के रोटी, आ ओहि ओ खेला के बाद बड़ नींद अबै छै। एगो हैया बहिन देखै छही, एगो बहिन हैया पसरल छौ, से एकरो नींद आबि रहलै तऽ हन भैया खूब। केना केना आबे के भेलो? बड़ा जल्दी चलल है अमरी। अखने ऊपर से कुदलियै हन नीचा। ऊपर से केना? ऊपर से कुदिए हन। चुप, शादी बियाह भऽ गेलो, तोरा सबके सासुर बसबाक चाही ने। हैं, सासुर छोड़ कऽ नैहर जो ओगरने छी। ई बात बताबू, कथी सब लेके आइल हुआ? हैं, तोरा ले? हाँ। ए तोरा कहनाइए बिसरि गेलियो गे बहिन, गे तोरा ले गिरमल हार अनलियो हो। झमाय के। हाँ, ये या मोट के प्यार के पैसे बनलियो हो, पर भी झुन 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 करतो। भैया, हमें ना ना कुदबे ने ना ना। हाँ। झुनुक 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 झुनुक। आहा गे बहिन, गे बहिन, आ बैसो बैसो बैसो। गे सरवन भैया हमर लाखों बरिस। आगे हमर चंपा कली बहिन के सुन, सुन इम्हर। चाय पी लिअ। अरे ए, ते पियो दियो, पियो दियो, पियो दियो। बुझक बुझक, हमरा ले हमर कनिया अनलकै चाय आ सट से ई छौड़ी पी गेलै। स्वाद कहिए जे किया हरदम तमसायल रहै है आ किया पीते फोन करैत रहै है, किया पीते फोन करैत रहै। अच्छा, तामस पीत नहि करू, तामस पीत कले करै छी। अरे सोना सोना सोना, अरे नहीं तमसाउ ना। आब अहाँ छियै पत्नी आ उ छै जे छै से हमर बहिन, तऽ हमरा तऽ दुनूके लऽ कऽ चलैके छै। आब गट्टा पकड़ि कऽ लऽ कऽ बैला तऽ नहि दियै। आँय, बैला तऽ नहि दियै, छोट बहिन है। ओकरा तरीकासँ ने तऽ भेजबै। तमसाउ नहि, भऽ जेतै अखने, अखने भऽ जेतै क्लियर। हाँ लाबऽ, आओर बादमे पी लिहऽ। हाँ सोना हमर बहिन के ला, एतऽ राखि दै छियै। भैया। हाँ। दूगो निमकिन के पैकेट मंगा दी। निमकिन के दाल मोट सब तोरा ले आनलियौ। कहलियै की दाइ। हाँ भैया। जे घर के सबटा जाजिम ताजिम जते कम्बल छै सबटा धो दहक, घर के चिकन चुनमुन सब चमका दहक, बुझलहक? आ चमकेला के बाद में साँझ में बैसबै सब आदमी आ तोरा जे छै से गिरमल हार इएह मोट के तोरा पहिरा भैया। देबौ। हाँ। उ घिरमल हार एक बेर देखा दी। अरे देखतियै की हाल है के देख। तोरा तोरा देखेबो, ई छीन लेतौ। चाहै छी जे छीन लिया बहिन? ना। तोरा हम चुपचाप देबो आ लऽ कऽ अपन सासुर जइहे, ओतऽ तू खोलिहे गो। ठीक, हम सब ठीक छै? कपड़ा सब सबटा जाजिम कम्बल सबके लऽ जा कऽ तू धो दही गऽ। चलि जो जे छै से फूल काका के जे छै समरसेबुल पर मे आ ओतऽ सबके धोइहे। ठीक है भौजी। जो। ए, कम्बल जाजिम सब कतऽ छै? हम सबके धो कऽ सबके खोजि खोजि कऽ बथान पर इम्हर उम्हर जहाँ तहाँ से लऽ जो। हाँ, जाइ छी बथान पर खोजे ला। हम सबके चमका कऽ मार हथौड़ी मार पहिना। हाँ हाँ हाँ, सबके चमका दी। हाँ, सरोजनी जी कहाँ छियै? रजनीगंधा एगो आनि दिया ये। हाँ, रजनीगंधा। हमरा कहे रजनीगंधा आनि दिअ। के रजनीगंधा? ओ बुझक बुझक। हाँ ए की भैया की महाराजा के बेटा रजनीगंधा खाए लगलू हन रजनीगंधा कहिया से यौ कखनी एलियै अपने हम अखनी एलियै अखनी तो ऊपर से नीचा कूदलियै हन कथी ले हमरा से मजाक करे अखनिए ऊपर से नीचा कूदलियै अरे हन हम सारू भाई नहीं छी जे ओकरा अहाँ ठकि लेलियै कहलियै ऊपर से हम कूदकलू हन आय अरे ऊपर से कहूँ कूदल जाइए लेकिन अहाँ के केना पता जो हम ई बात बजलियै मतलब अहाँ अंदर में गुबदी मारि कऽ छलियै हन पड़ल आ ई बात सब सुनि रहल छलियै हन सबटा बात सुनै छलियै कनि भात खा लेलियै ने उएह से मन अलसा गेल छै अलसा गेल हँ नहि नहि बढ़िया केलियै एकदम फ्री में भात तोड़े रहल छी हाँ। सरोजनी एकदम कऽ धऽ कऽ देबे करैया एँ एगो नौरिन भेटलै या बेचारी भोर से लऽ कऽ साँझ तक अहाँ दुनू प्राणी के जे छै से पाइ दियौ ने एकदम रजनीगंधा पाइ के। के आइ अनलियै हन जे एगो बोतले अनलियै हन बोतल हँ है है बोतल आनलियै आ साँझ में जे छै मुर्गा मसल्लम बनतै मुर्गा मसाला में खेगा बाला में ताहि दुआरे हम चाहै छियै कि ओकर व्यवस्था हेबाक चाही ने हाँ हाँ तऽ अहाँके बड़का साढ़ू के भेज देलहुँ हन जरना चीरऽ लए अच्छा। ओ जारन चीरऽ लए गेलखिन हन अच्छा आओर अहाँ की करू अहाँ जे छै से एना करू कि बैसक्खा सब्जी नहि रोपेले हेतै हँ बैसक्खा। कियाकि हम तऽ एबे केलियै हन अहाँ सभटा खेतीके तमिका बैसक्खा सब्जी बैसा दियौ आ हम जाइ छी चौक पर से मुर्गा आनि कऽ हम बनाबै छियै आ साँझमे सब आदमी बैस कऽ सार बहिन बैस कऽ मुर्गा आ अथी तोड़बै आ दारू ए, हाँ, हाँ, ओए, ओए, ए। ओए। अरे याब देखियौ ने भाईजी एना कऽ के ने कोदारि तमबै एना कऽ के ने आ सिर से कहीं अहाँ फेका नहि जाय जुबता कऽ चलायब जुबता कऽ जान बचा कऽ जान बचतै तऽ फेरो बैसाख अगला साल एतै आ फेर सब्जी रोपेतै जाउ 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 हम तुरंत जाइ छियै जाउ। तुरंत टाइम के हम रोपि देबै सबटा सब्जी सार सबके देखै छियै दारू के बोतल के तह ऊपर में कहै छै एना कने जे खेत तम तुरंते में खेत तामि देबै आ एगो जे छै मुर्गा दारू के तह ऊपर में गेलै हन जरना चिरै लए एनाहिते अहाँके ने बुद्धि से एकरा सबके काज करबाक चाही अहाँके खेला हमरा अखन तक समझ में नहीं आयल सब समझ आबि जेतै आब एगो और रहि गेलै हन ई। एगो भगवती दाई के देखियौ दाई गै दाई गै बाबू के पियरगर बेटी बाबू गेले माय गेले दुनिया से तोरो लऽ जैतो तऽ कते हल्का भऽ जैते धरती 3 क्विंटल के बोझ भैया हाँ अस्थिर से उठो अस्थिर से अस्थिर से अस्थिर से गोर लगै छै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै हम कारी कहिया भेलहुँ जे हमरा गोर कहै छै दाइ ओ भात खेलाके बाद नींद आबि जाइ छै नहि भात दालि तरुआ चललै हन आइ नहि तरुआ कहाँ देलकै भौजी तर के भौजी तरुआ ने देलियै ए तरुआ देबाक चाही ने एकरा सबके तैर कऽ बिना तरुआ के ई दाइ सब केना खेतै भैया तू कोना कोना चलि एकर ससुर जे छै से बड़का एकदम कलेक्टर छै हैं आ डीआईजी के घरवाली छै ने ई नहि गे कहलियै अचानक तू चलि एलऽ फोनो उनो नहि केलहु हमरा सबके घर- मालूमो नहि सासुर में मकई के रोटी नहि मिलैत हेतै आ नून नून सोहारी नहि मिलैत हेतै आ एतऽ जे छै से तरुए खोजैया तरुए हूँ कहलियौ दाइ हाँ जे पड़ल पड़ल तऽ एनामे तऽ आओर शरीर आ नौ धूर में पसरल जाइ छौ आओर पसरि जेतौ गो की कहै छै भैया भौजी कोनो काम काज करहे नहि दै है भौजी नहीं काम काज करो दे ताहि दुआरे एकरा हम कहलियन कि आज से तुम कोई काम काज नहीं करोगी अरे मेरा बहन काम काजुल है ना उठी तो उठी तो देखी तो ई 7 फीट के धूमधाम हमर बहन के हैं आ एकरा रहे तू काम करबी इम्हरा इम्हरा तोरा कोनो काम नहीं करे के हो हमर बहन 2 मिनट में घर के सबटा काम क लेते की के दाई बर्तन माजनाय चूल्हा चौका केनाय अंगना बाहर बाहरनाय खाना पीना बनेनाय बिसरि गेलियै है हम ने चाहे छै कि तोरा भौजाई के सामने तोरा कहियो आ बाद में तोरा से छीन लो तोरा यह मोट के लीठा सन सन कान वाला आनलियो हन सोना के सोना के कान वाला हाँ 80-85 हजार के सोना के कान बना छै कहलियै भैया द द द हम सोना के कान में के पहिरबै साँझ में देबै साँझ में उएह हाँ साँझ में देबै सब ले आनलियै हन गिफ्ट बम्बई से अलग अलग ताहि दुआरे तू की कर पूरा घर अंगना के पूरा चमका दे अगल बगल सबटा जते जंगल घास छै सबटा छील दही बुझली चुटकी में चुटकी में भऽ जेतै आ जल्दी काज कर आ काज कऽ के देखाई भैया के जे हाँ हम काजुल छियै ठीक छै शाबाश मोटो बहिन शाबाश जल्दी जो देखली मोटो गेलै उम्हर आ छोटो गेलै इम्हर आ तू कहै छली जाई नहीं है जाई नहीं है दुनू नहिरे में है आइ के आइ आ साँझ से पहले 1 घंटा के अंदर में अगर नहीं सब चलिए तो फिर तू कहिए साला सब कहलकै दारू दे आ मुर्गा खियाब आ सबके जारन के थकिया के आ चीर के राखि देलियै हन की करबै इएह जोश पर कामो तते उसाबै छै से नहि ये, मजा आबि जेतै पीबै तखन टनाटन आबि जेतै पूरा खेती टाइम के आ बैसक्खा सब्जी रोपि दै छियै जब हमरा साथ दारू आ मुर्गा भात खिएबे करतै तऽ हम एतबो काज नहि कऽ सकै छियै। गे माय गे माय, डाँड़ पीठी दुखा गेल। सबटा कपड़ा खींचैत खींचैत जते खैलहुँ से सब पचि गेल, सब पचि गेल। एते काज हम कहियो नहि कयने छलहुँ हँ। ओहि गिरमल हार के चलते हम काज करै छी। भैया जे कहलकै हमरा से गिरमल हार तोरा देबो, ताहिके चलते अभी आरो कपड़ा बचि गेलै, एकरो पसारि दै छी खींच कऽ आ तब जेबै। भैया तऽ हमरा गिरमल हार देबे कर। अइयो एते बर्तन बासन नहि मजले छली है आ से भैया हमरा से सारा काम काज करवा रहल। बुझौ तऽ अंगना घर निपिया पोतिया सब कऽ के एलिए है। कहलिए आब बर्तन बासन मजि के आ धऽ दै छियै आ भैया जे सोना के कान में के लैले है ना से कान में के भैया से मांगि लेबै। हाँ बस जल्दी जल्दी बर्तन मजि लै छी। बर्तन मजि के तकर बाद भैया कहबै हमरा जे लै आहाँ से दऽ दऽ, हमरा दऽ दऽ हाली सनमे पेहर के कनी हमहूँ फोटो उटो घिचवा लेबै सोना के कान में के। ई मनसा पर तऽ कहियो शौक मोरत नहि पूरा भेल, लेकिन भैया तऽ हमर लैलक हँ सोना के कान में गे। माय गे माय, सासुर में जे जइबै तऽ सबके देखैबै कि देखो हमर भाय सोना के कान में के देलकै। कहाँ गेलियै सरोजिनी जी? कतऽ राखू जारन? हाँ, राखि दू चूल्हा लग। चूल्हा लग? ठीक छै, राखि दै छी। गेदाय गेदाय, ई पहुनमा के भऽ की गेलै हन? जहिया से अतऽ एलै तहिया से एकटा गिलास अतऽ से उठा के ओतऽ नहि धऽ देलकै, लेकिन आइ अचानक जारन सब चिड़ चिड़ के लौलकै हन। सरोजिनी जी, सला साहब के नहि देखै छियै कमरो? कतौ बाहर गेलखिन हँ काज से। कतौ काज से गेलै हन? मुर्गा कहाँ देखै छी बनैत? मुर्गा? हाँ। हम मुर्गा गेलै हो चराउर करे। मुर्गा गेलै चरौर करै ले? मुर्गा चरौरो करै छै? तऽ नहि, अहाँके मुँह देख कऽ रहै छै। के मूड हमको खराब कर दिया। केहन हमको एगो दे देता अदिया त एकदम भाई के मूड खनाखन हो जाता, आ से भाई के मूड के हमको खराब कर दिया। किछ नहीं हमको फुरा रहा है। क्यों सारू साहब? देश सब खोलने छी यौ, के बात? की कहूँ, तते ने जालन चीर के जमा कऽ देलियै ने। हाँ। से हद से फाजू। एक बोझ धो एलियै हन आ फेर जाइ छी आनै लए, एक बोझ रानै लए। की कहूँ अहाँके, किया हकबै छी? अरे हकमै छी एहि दुआरे। हाँ। बाप जिंदगी में कहियो कोदारि नहि चलेने छलहुँ, कोदारि नहि चलेने छलहुँ। साला साहेब कहलकै हाँ कि पाहुन अहाँ जाउ, खेती के पूरा टाइम देबै आ बैसक्खा सब्जी रोपि देबै अहाँ। उएह बाप बाप कऽ कऽ, बाप बाप कऽ के कोदारि चलेलहुँ। उएह बात कहलकै दारू पियाब, मुर्गा खुआब, उएह के ताव पर बाप बाप कऽ के तऽ कोदारि चलेलहुँ। लेकिन जेना लागैया चोन आबि रहल यऽ, अर्रा के मन होइया गिर जायब। उएह बात हमरा कहलक हन, मुर्गा खियाब आ दारू पियाब अहाँके, से जारन अहाँ चीर के आ जमा कऽ के आनि दियौ। तब एक बोझ अनलियै हन आ फेर दोसर बोझ लए जाइ छी। कहलहुँ कि साला साहेब अंगना में छथुन कि नहि? आँय? की कहूँ यौ, अंगना में छेबे न करे। गे माय गे माय, आह, डाँड़ पीठी बुझाइ टूटि गेल हमर। अरे बाप रे बाप, यौ। की भेल? एक कहलहुँ कि आँय। भैया गिरमान हार देतै, अपन सता से चलि जेबै, एतऽ नहि रहबै। नहि नहि तऽ मुर्गा भात खेबै, दारू पीबै, तकर बाद जेबै कतौ। हम खाना खाइए के जायब आब। खजर खसक। अखन हम नहि। अहाँके दलिदर धऽ लेने होता, यहाँ खा के जायब। माय गे माय, एना मोट कमर सबमे लागल जादिम सबमे महकै छलै हन मैल से। सबके पोखरी में से खींच खींच कऽ, खींच खींच कऽ सबके पसारलो। आब हमरा बुझाइए बैठल नहि जाय, डाँड़ बड़ी जोर दर्द करैए। खाइ। अहाँ एतऽ बैसल छियै? गे माय गे माय। की भेल से कुहरै छियै? यौ की कहू, घर में तते मोट नहि लागल छलै है, कोना सानी महकै छलै है। बुझाइ है भौजी कहियो झाड़ू नहि मारै छलै ढंग से। यौ पूरा घर तर झाड़ के, अंगना घर नीप पोति के, बर्तन बासन सबटा मजली आ एते बर्तन जब के बाकिए छलै है, जेना बुझाइ है कि हाँ। देह हमरा काम नहि करै है। गे बहिन गे, आइ माइ छोड़े ने गे, देखी ने भैया कतऽ छौ, अपना सबके गिरमल हार दे देतै आ चलि जेबै। तोरा गिरमल हार देतौ, हमरा कान में के सोना के फूल बना के ललके भै। सारू। हाँ सारू। कहलहुँ झाड़ा तारा फिर के रहू ने, मुर्गा एतै तऽ फेर मुर्गा भात खाय के है, दारू पिए के है। अहाँ जे एते गुप्ती मारि के मोबाइल चला रहल छियै, आँय, कथी कहि देलियै सबके जब भूत जी का काम करे है? आँय। अरे कभी तो प्यार से बोलो हर हमेशा खिसियाई रहती है अरे प्यार से हम की बोलू आय ओए दुनू पहुना के कह देलिए मुर्गा दारू खिएबे पिएबे हाँ, आय? ठीक। और एकटा बहन के कहलिए गिरबल हार देबो एकटा के कहलिए कान में का लोई देबो आ सब बाप बाप के काम काज जे करे है आखिर चल की रहल छै अहाँके खराब लगैया खराब तऽ नहीं अहाँके लगैया बैसल बैसारी में अहाँके कब तक उठाबऽ पड़ैया तऽ दुनू अहाँ हमरा फोन पर कते कहलियै जे भोर 4 बजे भोरे उठै छी आ 4 बजे भोर से लऽ कऽ राति तक खटै छी हाँ। आब अखन एक गिलास पानिओ अहाँके भरऽ पड़ैया ना के कऽ रहल छै अहाँके बहिन बहिन तऽ जब सब कऽ रहल छै तऽ चैन से निचैन भऽ कऽ दुनू आदमी बैसू मोबाइल में देखियौ चलचित्र सब केहन केहन दुनिया जा रहलै हन कतऽ के कतऽ अच्छा मोबाइल में चलचित्र देखिए आ सब जाके देखियो ना बाहर में धनिया देने यहाँ से काम काज बंद कऽ कऽ अहाँ सब बैस गेलियै काम काज बंद कऽ कऽ अरे भाईजी। बाप रे बाप भाईजी अपने घरे में छलियै आय बुझहक बड़ी काल से बैसल छी अहें के इंतजार कर रहल छी कहाँ है कन दारू के बोतल बैसू ने बैसू ने हम की बैठू अहाँ सब? कहाँ है दारू के बोतल कहाँ है मुर्गा आय जल्दी से दिया ना हम सब खा के फ्री भऽ जाए दारू सब पी सही के बात सही भैया हम्म। कान में के जे लेलू है 85,000 के से दऽ दना हम कान में के पहिर के आ हम अपना सासुर चल जेबै सासुर में सबके कहबै कि हमर भैया सोना के कान में के देलकै है भैया गिरमल हार देखा नहीं देला दे तो हम पहिर के चल जेबै चल जेबै दुनू प्राणी लेकिन बड़ा खटेलो भैया हाँ। बड़ा खटेलो बाप जिंदगी में नहीं एते हम खटल छलहुँ बाप जन्म नहि खेलहुँ पान आ गैर चियार के गेल परान की करबै एनाहिते होइ छै की कहूँ साला से आँय? तते अहाँ खटेलिए हन जारन फाड़ि के बजे तलिया देलिए हन ओ कते दिन के जारन छिड़ने हेबै कम से कम अहाँके 2 महीना चलते जारन 2 महीना चल हँ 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 रे सर टकला कहीं के नहीं तो टकलू अगर एते काम तू घर पर कऽ लैत ह तऽ तोहर परिवार आइ एतऽ नहिरामे जे छै से दोसरके दुहरी नहि निपैत रहतै माय बापके दुहरी आँय माय बापके दुहरी नहि निपैत रहतै आ तू गे मोटो तू जे कहलिही घर अङ्गना चमका देलियऽ पूरा खाना पीना सबटाके जे छै बर्तन बासन धो देलियऽ तू एते काम अगर अपना ससुरारिमे कऽ लैतही तऽ तोरा तोरा घरवलाके जे छै से एते बेइज्जतीके सामना नहि करऽ पड़तौ आँय उएह काजके डरसँ ने तू सब भागल छही कि अपना ससुरारिमे रहब तऽ ओतऽ खटऽ पड़त आ नहिरामे रहब तऽ एतऽ भाय भौजाइके भायके कहै छै जे कमा कमा कऽ देतै आ भौजाइ बना बना कऽ देतै तऽ दुनू प्राणी बैस कऽ हँ आ यौ पहुना अहाँ मिथिलेमे रहू ना ससुरेमे रहू ना सासुरमे रहि कऽ भरि भरि थारी खाइत रहथिन आ भरि भरि अथी पलरैत रहथिन बैगनवारीमे जा कऽ चोत पारथिन आँय यौ पाहुन की अरे केकरा कहै छी एकरा सबके कोनो शरम छै से आँय? अरे लाज वाला अच्छा कोनो लाज होइ एक सेकंड छै एक सेकंड अपने की की के लिए हम पूरा खेती के टाइम देलहुँ बैसखा सब्जी से रोपि देलहुँ एते तऽ अहाँके बुझो अबैया एते काज जे अहाँ अपनो घर पर में कऽ लैतियै खेती पथारी अहाँके भगवान देने यऽ अगल बगल में कते लोक सब झाड़ा फिरैया अहाँके खेत में कते परता परात यऽ पड़ल अहाँके सबमे अहाँ जे छै से अगर तामि तुमि कऽ सबमे साग सब्जी रोपि देने रहितियै बगलमे अहाँके हटिया पेठिया लगैया 2 दिन तऽ पेठिया लागैया अहाँके गामके बगलमे ओतऽ जाकऽ तरकारी बेचतियै तऽ आइ जाकऽ अहाँके घरमे पाइ पाइ भेल रहितै कते तरकारी महगा एहि बेर भेल रहलै एँ लगन तिहारके दिन छलै हन से अपना घर पर मे अहाँ काज करऽ लए नहि चाहै छियै आओर एतऽ मुड़ी रगड़ऽ लए चाहै छियै आ तू गए गए अथबल एँ तू जे भरि भरि सालके जते कपड़ा लत्ता छलै हन कम्बल छलै हन तू जे धोलियन एते चीज तऽ तू अपनो तऽ धो सकै छलियन कऽ सकै छलियन तऽ तू सब काजके डरसँ भागल छी ओतऽसँ एँ की कहली जे हमरा घरवाला के काज नहि मिलै छै काज तऽ तोरा घर पर मे छौ लेकिन तोरा घरवाला करऽ लए नहि चाहै छौ समझ आब एके शर्त पर मे जे छै से तू सब एतऽ रहबीही तू सब एनाहिते हर रोज खटबीही तऽ घर मे रहबीही आ नहि तऽ तू सब अपना अपना मोटा छोटा लऽ कऽ अपन अपन ससुरारि देखबीही चलू भैया गेताई गेताई कहाँ दिन भैया कहे है जते आइ खटली ओते सब दिन खटे पड़ते आय, आ देखब तऽ हमर बर के की दशा भऽ गेल कपड़ा लत्ता खोल ये के माय बैसल ये ये। माय भैया कहै छथिन जे जते काज आइ कलियै ओते काज सब दिन करबी तऽ एतऽ रह आ नहि करबे तऽ जो आँय, हमर घरवला कोदारी चलबै चलबै देखते केहन भऽ गेल घामे पसीने नहा गेल छलै। एतऽ जे कोदारी चलतै काम काज करतै, एते काम अपना घरे पर किया नहि करतै? आ हैया कुत्ते मारि लेलियै, देखियौ ने। की भेलै? चारू के चारू जाय के तैयारी करे हैया। तब तब कहै छली तू जाइ नहि है, पेट पोसै लए बैसल है। गेलै कि नहि गेलै? जब इंसान के मेहनत करऽ पड़ै छै ने तब पता लागै छै दालि चीनी के भाव की छै। मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया। सार्वजनिक नीके रहू। गोर लगै छी, गोर लगै छियनि भैया। गोर लागै छी। नीके रहू, नीके। आ सुनू, मन लगा कऽ जे छै से गाम में रहब। ई किछु पैसा राखि लिअ। गाँवमे जएह हुए छोटे धन्धा एगो कोनो शुरू करू, आ छोटेसँ लोक पैघ बनै छै, बुझलियै? नहि हैत तऽ चाइएके दोकान खोलि लिअ आ उएहसँ देखबै कते बड़का अहाँ भऽ जेबै। जरूरी नहि छै कि 50,000 रुपैआ कतहु मिलतै तबे हम नौकरी करबै। आ सर कुटमैतामे बौएलासँ 6 महीना बैसलासँ पेट थोड़े भरतै? कते दिन बैस कऽ एतऽ खैतियै, इएह कहू। सही बात कहलियै। अहाँके हम आँखि देखाबऽ खातिर एना खटबेलहुँ। कर कुटुम्बके लोक एना नहि करै छै जेना हम केलियै हन, लेकिन अहाँके आँखि केना खुलतै? आब आँखि जतेक खुलि गेल। मेहनत अहाँ एतऽ केलियै, हमरा खेत तामि कऽ देलियै, हमरा ओतऽ करबै, ओते मेहनत अहाँ अपनो गाममे करबै तऽ खुशी खुशी अहाँ दुनू परिवार रहबै। ठीक जाउ, छै। जाउ। गोर लगै छै। ठीक छै, ठीक छै, जाउ। कहलहुँ गोर लागै छी सलाह से। हँ हँ, कहलहुँ जे अपने भी जे छै से मन लगा कऽ ओतऽ रहबै, बुझलियै? आ ई नहि कि जाइ छी आ फेर 2 दिन के बाद ओतऽसँ चलि आयब, एना नहि करब। नहि आयब आब हम। हे एतऽ लिअ, कथी? कुछ पैसा अहूँ राखि लिअ, बुझलियै? अहूँ राखि लिअ ई पाइ आ जाउ। आ गेलाके बादमे अहूँ भी छोटा मोटा कोनो बिजनेस शुरू करू। हमरा पता यऽ अहाँ सबके कदकाठी छोट यऽ, जल्दी काम धंधा नहि मिलैत हैत, लेकिन की करबै? जरूरी थोड़े छै कि नौकरिए करैके छै। छोट मोट अपनो धंधा लोक शुरू कऽ दै छै। पेठिया लागैए गामके बगलमे अहाँके, आँय, ओतहि जे छै से कोनो बिजनेस करऽ लगबै, किछु बेचऽ लागब, उएहसँ छोटा खोलबै, उएहसँ बड़ा भऽ जायत। ठीके कहै छियै सला साहब, अकल दै छी मगर कहै छी जे एक दिन पहुना आ दोसर दिन जाउ ना। कहावत छै जे एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना। कतहु भी जेबै सर कुटमैतामे तऽ कए दिन लए? 1 दिनसँ 2 दिन, आँय, ओहिके बाद तेसर दिन, तेसर दिन की हैत? तेसर दिन तऽ कामे करऽ पड़तै तब? तऽ दसे हेतै फेर अपने घर। तऽ ताहि दुआरे जाकऽ मोन लगा कऽ अपना ओतऽ रहब। ठीक छै। जाउ। कहलियो भैया, हमरा सबसे बहुते बड़ा गलती भऽ ना ना, ठीक छै, जो, कोनो गलती नहि भेलै, जा जा। आब जे छै अपन से घर द्वार पहचानू। जा। देखलियै, एना समझा बुझा कऽ कर कुटुम्बके भेजल जाइ छै। आब कर कुटुम्ब तऽ हमर दियाद फरिक नहि छै जे ओकरासँ लड़ियै गऽ, आँय? आओर हमरे अहाँके घरमे एहि तरहके बात नहि भेल हन। बहुते लोक एहन हेथिन जिनका घरमे एहन बात हेतै कि घरमे ननैद ननदोसी या बहुत एहन कर कुटुम्ब होइ छै जे आबि गेल आ 6 महीना साल भरि बैस रहै छै। आब लोक ओकरा हाथ पकड़ि कऽ भगा तऽ नहि देतै। कर कुटुम्बके अपने सोचबाक चाही कि पाहुन पहुनौतीमे आयल छी, कर कुटुम्ब ओतऽ कए दिन रहबाक चाही। अपने दिमागसँ नहि 2 दिन 4 दिन भऽ गेलै, बहुतसँ बहुत भेलै, दिक्कत छै तऽ 1 हफ्ता बहुत भेलै, आ 6-6 महीना जे बैस जेतै तऽ ओकर की मानदान हेतै? ताहि दुआरे जादा दिन कर कुटुमैतामे नहि रही। नैहरे छै तऽ की भऽ गेलै? नैहरेमे अहाँ गोरसिया काटने रहबै? ताहि दुआरे जे गलती ई सब केलखिन अपने सब नहि करब। वीडियो पसंद आयल हुए तऽ एकरा ज्यादा ज्यादा लाइक करब, शेयर करब, चैनल के सब्सक्राइब कऽ लेबै आ Facebook page A M film production के अपने सब फॉलो करब और एहिना नया नया वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल से बनल रहब। फेर मिलब नया वीडियो के साथ। या के साथ जय मिथिला, जय मैथिली।